चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होइ छै तबाह। गे माय, काल्हि से बकरी के नहीं भेजी हमरा जोरे, एना मारि देबू बकरी के, बड़े हरान करलकौ। रे कथी कहै छियै? देखै छी हम तऽ अपने परेशान छी। बकरी के निमन से बांधि दही, बुझलियै? खाय लागी दे। रोटी पकाबै छी ताले बैठ मुँह कान धोआ दै छियौ। गे मम्मी, काल्हि से हमरो पढ़े जाय दे ना, किताब कॉपी कीन दे ना। कथी कहै छै? हमरा कैला से होतै? आँय बाप, अबै तऽ कहै छी हमरा लग पैसा रहितै तऽ कथी छलैया नहि, हम कॉपी किताब कीन दितियै। हमरा नहि मन होइए कि तोरा पठैती स्कूलमे पढ़ाबै ला, आँय, लेकिन ओते हमरा अयबे नहि करे। जे आइ हमरा अथी किताब कॉपी किताब नहि कीन देले ने, तऽ काल्हि से हम बकरी चराबे नहि देबो, बकरी के मारियो देबो। अबै हो बाप तऽ कहै छी, बुझलियै? देखै ला। जो बैठ हो, ले लाबै छियौ रोटी। ताले एगो जेब के। और गेली? कथी कहै छी? एते एतेक लेट के खाना बनबै छियै? बौआ कहाँ है बौआ? बौआ कहाँ है? बौआ घुस के बैठल है। अरे बा, कथी भेलै ओकरा? कथी भेलै या? सब ओकर संगतिया सब पढ़े लिखे जाइया, ओकर पकड़े चल अबै है, ओकरा न मन होइया पढ़े लागे, ओही लागे कहे माँ कॉपी किताब कीन। अबिते मातर माथा गरम हमरा कऽ देलकै। हाँ, हमही माथा गरम कऽ दै छी ना, निमन बात कहै छी तऽ हमही माथा गरम कऽ दै छी। कथी कहलकै एक बजार कहू तऽ? राति खाइ छी तऽ दिन ला छकै छी आ दिन खाइ छी तऽ राति ला जाइ। आँय, पैसा है टेट में? पैसा अहाँ लेबै कि हमरा? हमरा लग कतऽ से रहत? तऽ हम कतऽ से पैसा लेबै से कहू तऽ? कतऽ से लेबै तुम? 24 घंटा कथू न बुझैत रहै छै, जेहे सेहे जखन तखन बजैत रहै छै। अरे बाबा, पैसा पढ़ाई के लेल ओहिना भऽ जेतै? पढ़ाई के पैसा चाही। हम पूछै छी, एते के पूरे गांव के बच्चा पढ़े है तऽ कथी ओहिमे सब धनिके के बेटा बेटी पढ़े है? आँय, गरीबा के क्यों नहीं पढ़े है से तऽ कहू। हमरा ई कथी कहै छै? हम कहै छी, दर दुनिया में एगो बेटा है, ओकरो कम से कम क्यों ना करके पढ़ा दियौ। हम एकरा से एगो बात पूछै छियै, हम्म? बाबे पाला से जे कर्जा है, ओ कर्जा के तऽ अखन तक इंटे नहीं भेलैया। आँय, आ तब बीच में हम फेर जाउ कर्जा लिअ आ बच्चा सबके पढ़ाओ? आइ के बाद ई बात नहीं बचती छै, हम कहि देबै। तऽ अहाँके मन केहने रहै को, एकर बाबा गुलामी कऽ के मरि गेलै। आँय, एकर बाप गुलामी केलकै, ई गुलामी अभी तक करे है आ ई चाहे है कथी कि हमरो धिया पुता मतलब हमरो बेटा गुलामी करैत रहे जिंदगी भर? आँय, से पहिले कहू तऽ। ई तऽ हम हरगिज से नहीं होबे देबे, चाहे ओहि लागी जे भऽ जाए, हमर बेटा पढ़तै। हे, बेसी गिरथान नहीं बनो से हम कहि देलियै। पढ़ाई लिखाई ओहिना नहीं भऽ जाइ छै। जकरा टेट में पैसा रहै छै ओकरे बाल बच्चा पढ़ै छै। हाँ, हमरा पैसा नहीं है, हम जाउ अथी में पढ़। हे सुनू ना, जे एते कर्जा है ते मतलब कथी करबै? केनका आरो कर्जा सही? कम से कम केहुना बौआ तऽ पढ़ि लेतै ने। आँय, अथी सब गोटा तऽ मालिक के काम करबे करै छियै आ कहबै मालिक के 1000 रुपया आरो देबे लागी, केहुना कऽ के बौआ के कॉपी किताब किना जेतै, बुझलियै? केहुना कऽ के पढ़ि लेतै ने तऽ ओकर जिंदगी बनि जेतै, ओ अपना सब जकाँ गुलामी नहि करतै। अच्छा, अभी कहै छै तऽ हम जाइ छी। मुदा मालिक केहन है से ई नहि जानै। जानै छी हमहूँ, लेकिन कथी करबै? अहूँ काम करिते छी, हमहूँ करिते छियै। अब करिते छी तऽ हुनकर पैसा पचा कऽ नहि ने लेबै। अच्छा ठीक है, हम जाइ छी मालिक लखन ते, हम जाके मालिक के कहै छी, मालिक कथी कही नहि कहै होतै। आ होतै तऽ हम पैसा लऽ अबै छी, सेहे ने भेलै ने आब। हँ। हँ। जाउ, जाके देखू। होतै, हम जाइ छी। जौना कऽ लऽ एतै तऽ भइए जेतै। ओ मनीम जी। जी मालिक, कथी ला बजायल गेलै मालिक? जी मालिक के सार नहीं बनू, काम पर ध्यान दियो। हेते मालिक, कहियो ने कोन काम करे के है, हम तुरंत कह देबै मालिक। अभी धरी हाँ केकरा पर कते भेलै, की है, कोन हिसाब है। आ अभी सावन लाग गेलै, अभी अब नया खाता चलतै आ जेकर पुरान वाला है से ओकरा हमरा देखबै नहीं। मालिक, हम सब हिसाब तैयार कऽ के रखने छी की। आ हमरा सुनेबो करू। हाँ, अपने के हम एक भर से सुना देब मालिक। हाँ। केकरा पर कते है पैसा, पैसा के हिसाब हम जोड़ के रखने छी मालिक। ए, हम भरि दिन उहे करैत रहै छियै ना। हम देखै छियै। हाँ। काम पर ध्यान कनी कम है अहाँके। नहीं मालिक, हे हम पूरा मन लगेने रहै छी काम में। अपने के ई बात मानऽ पड़त। देखाउ। एखन टा के हम देखा दै छी, देखियौ ने मालिक, अहाँके हम टोटल के टोटल हिसाब केकरा पर कतेक पैसा, पैसा के जोड़ि कऽ हम देखा दै छी अपने के। हाँ देखियौ, पहिले आब निकललै अहाँके रामलोचन वाला। अच्छा, रामलोचन वाला के केना है? हाँ देखियौ, ओकरा जे है से 13,517 रुपया देने रहिए। उ पछिलका ब्याज जोड़ कर रहे। हाँ हाँ। आ फिर 1 साल के भ गेलै। तो उ जोड़लिए? कहते छी ने मालिक, तो 13,000 ओकरा सबके जोड़ जाड़ के भ गेलै अपने के 21,913 रुपया। लिखू लिखू। लिखल है मालिक। अच्छा अच्छा, हम लिखल। सब निकालि कऽ रखने छी, अपने के हम सुनाबै छी ने। आरो अगाड़ी बढ़ू। हाँ, एकर बाद में देखियो मालिक, घुरना वाला, आ घुरना के जे देने रहिए 27,000 रुपया। आ उ 27,000 के जे है से ब्याज सब जोड़ जाड़ के भऽ गेलै 41,315 रुपया। ई घुरना वाला। घुरना वाला सब हिसाब ठीक है कि नहीं? देखियो ना मालिक, अपना ही से देख लियो ना, पूरा स्पष्ट लिखल है कि नहीं। देखियो, ई भेलै अपने के ओकर मूलधन, जे पैसा देने रहिए, आ ई भऽ गेल अपने के ब्याज वाला। अच्छा, ई ब्याज वाला हाँ, भऽ गेलै। आ ई टोटल के जोड़ के देखियो अपने के ई पैसा भेलै। हम आगा एखन टाका हम रखने छी मालिक। ठीक है ठीक है, आब अगिलका के आब देखाइए दै छी तखन में अपने के। अहाँ तगेदा में नहीं जाइ छियै? केहन बात करै छी मालिक, अपने जेकरा जेकरा ओहिठाम कहै छियै हम सब ओहिठाम पहुँचै छी की। तगेदा वाला लिस्ट भी बनेने छी ना? सब बनेने छी, इएह तऽ कहलियै, सब हिसाब जोड़ि देने छियै। अपना जकरे जकरा लग कहबै तकरा लग हम तगेदा करबै की। अगाडि देखियौ। हाँ। आब चलि आयल मालिक चलित्रा वाला। चलित्रा? हाँ, आ देखियौ ने ओकर मालिक 5,000 शुरू में देने रहिए। आँय? हाँ, हाँ। आ 5,000 के देखियौ ओकर अखनी तक के हिसाब भऽ जाइ है अहाँके 71,917 रुपया 40 पैसा। आयो मुंशी जी। 5,000 के। ओ मुंशी जी। हाँ। ई चलित्रा एतेक ढौआ तीर सकतै, तीरतै, बुझाइए बा अहाँके? ओ मालिक, कथी कहू ओकर बात, ओकरा बात आब अहाँ पूछि देलियै तऽ हम कहै छी रे चलितरा के तऽ कमाइत कमाइत हाथ में ठेला पड़ल, मुदा ओकर घरवाली के देखबै तऽ चलितरा कमा कमा कऽ दै छै, आ ओकर घरवाली कोन कोन स्नो पाउडर तऽ लिपस्टिक रगड़ि रगड़ि कऽ रहै छै बेड पर पड़ल। देह तऽ घेंग सन भऽ गेल मालिक। अच्छा। आ कोनो वैल्यू नहि चलितरा के घर में। तेहन बात? हाँ, तब ने ई हाल है मालिक। देखै छियै 5,000 के 71,000 भेनाइ इनका भारी बात है। एकर तऽ बापे पाला के ढोआ बाकी। इएह तऽ कहलियै 5,000 से शुरू भेल छै। देखियौ अगाडि बढ़। हाँ, आब देखियौ मालिक एकरो पर तगेदा जाय एहि छोरा पर। हाँ, जाय पड़तै कि मालिक, जाही पड़तै। आब आबि गेल ई अजैया कैमरा वाला। देखियौ तऽ ई कहिया लेने ई छोरा, कहिया बुझाइ लेने है? हाँ, जहिया कैमरे कीनते रहे ओकरा हाँ। तहिया लेलक 57,000 रुपया। आँय? आ देखियो मालिक ओकर ब्याज जोड़ि कऽ ताले कमरा कमरा कीन कऽ कते कमेने होतै, मुदा सदवा के नाम नहि लै छै। अब केकर बदमाशी? सएह कहियो ने मालिक, तऽ की कहै छी हमरा? बदमाशी अहाँके। तऽ मालिक एक बेर फेर तगेदा कऽ दियै। तऽ करतै नहि तऽ कथी? आ नहि जे कहीं देलकै तऽ कैमरे उठा कऽ आनि दियै। उठा के ओकरो उठा के लके चला। प्रणाम। हँ। रे चलित्रा छै। जी मालिक। ये बहुते दिन के बाद नींद टूटलो बुझाइ तोरा। मालिक रे नीने नहि टूटलै य रे, ई आइ काल्हि सुनै छियै जे छोटका सबके नेता बनल हवे, आ एहि बेर के चुनाव मे सेहो कहाँ दना लड़ऽ वाला है, ओहो अपने के विरुद्ध में। के रे, हमर सबके जमीन सब लुटवा देबही, बिकवा देबही की की हरफा हड़प लेबही से कह। खाय ला मरै छी, हम जाके नेता बनब? नहि मालिक, ई सब ना है। नहीं नहीं, तू नेता बनबे तो हमरा सबके जमीन तो सब झपट लेबे, उहे मनसा हो की? एना एना नहि सोचल, एना नहि सोचल। केना मोने? से आब ने कहियो। चलित्रो आब नेता कह कैला आयल छै। कहलियै जे जे की कहलियै से कहलियै से रट लगो नहि छै कि फेर छा कऽ कहबही मालिक के जे कह के हो से? कहलियै जे जे देखै छियै बकार जेना नहि निकले है। रे बोल ना बोल। मालिक, कनि दया करेगा हमरा। पैसा के कह न, कथी दया करे पड़ती, कथी भेलो, कोन विपद पड़लो? विपद कथू नहि मालिक, अपने के आशीर्वाद चाही मालिक। रे तऽ आशीर्वाद कहिया नहि देलको मालिक तोरा? हाँ, से तऽ मालिक। तब? कहलियै जे मालिक, राम गुलाम के बेटा, दिलभदना के बेटा, बिरछा के बेटा, सबके बच्चा स्कूल जाइ। ओ तऽ हम देखैत रहै छी, सब दिना देखै छी, एही रास्ता से जाइ छै। ओइसे ओइसे तोरा की छौ आँय? ओ तऽ सब दिन देखै छै मालिक, दरवाजे पर बैठल रहै छै, एही बाटे सब छोड़ा सब जाइत रहै छै स्कूल, तैसे तोरा की फरक पड़ै छै से कह। कहलियै मालिक, हमहूँ अपना बच्चाके कनि भट्ठा धरा दितियै, 1000 रुपैआ सहयोग कऽ देतियै। अच्छा, बच्चा के तू भट्टा पकड़ा देबे, वो हमरे विरुद्ध में, ई सोच के आयल है? नहि मालिक, से नहि, तऽ कनि पढ़ि लिख लेतै तऽ कनि निमने काम शहर बाजारमे जाके करतै, ताहि दुआरे हमरे जिका हर तर नहि ठेलऽ पड़ै, ताहि दुआरे। की बजले तू? बाप कहियो भट्टा के आंखि नहीं देखने हो हैं? एगो कहनाम है ना, जेकर बाप कहियो भोज नहीं कैले ओकर बेटा दालि दालि कहे हैं, से का? रे भाई रे, के एहन बिगाड़ बुद्धि दऽ देलको तोरा रे? बिलैट के तऽ मरि जेबे आँय, आ भट्ठा धरबा चल लगा बेटा के। है रे सुनता, तोहर बाप, तोहर बाबा, तोहर दादा चार पुस्ता से हमरे वो ये करते आइलो कि नहीं काम से कह। से हम कहाँ गाय गिरे छी मालिक? रे भाई, गाय नहि गिरै छै तऽ एहन बिगाड़ू बुद्धि के ले सीखै छै? ऐसे नीक दूटा बकरी कीन आ धिया पुता के कही चरतो, ओहिसँ पाइलो बढ़तो आ मालिक के इज्जतो रहतै। कर्जो मालिक के सब सधतै। कामो करतै आ कर्जो सधतै। आ भाई पढ़बो चललेगा रे, बिलैट के मरि जेबै बिलैट के। कते कर्जा से मालूम ना हो। रे भाई रे, दिमाग में कनिको तोरा घुसै छौ कि नहि घुसै छौ? देखलही पुरना बेटा के कि नहि? धन संपत्ति बेच कऽ बेटा के पढ़ेलकै लिखेलकै, आँय, पढ़ि लिख कऽ बेटा बड़का आदमी बनलै, मुदा सरकार लग ओकरा लेल नौकरी नहि भेटलै, नौकरी कतौ नहि करऽ सकलै, आँय, ओहि चलते देखी छौड़ा दिन राति जुआ ताश खेलै छै, दारू गांजा पियै छै, चरस खाइ छै, आँय, आ बाप मतारी किछु कहै छै तऽ उल्टे जूता से जूतबाजी करै छै। तऽ की चाहै छै जे तोहू ओहने होय? आँय, से कह। देख, हम तोरा अखनो कहै छियौ, एकटा बुद्धि सीख, जो घरे सब प्राणी के लऽ कऽ अइया, मालिक में काम धंधा करतै, एनी ओनी करतै, आँय, ऐसे मालिक के कर्जो सधतौ आ तोरा सब निमन निमन खेबो पीबो करबे आ दंगराइत रहबे। ऐ कुबुद्धि तू बुद्धि में नहीं ला की मालिक? जे कहे हो दिमाग में बैठा ले। उहे नीक रहतो तोरा लागी। हाँ रे साला, तखुनता से तोरा दिमाग में भेजा हो कि नहीं? एते समझेल को तैयो नहीं बुझले। रे रे तखनी से जे हम एतेक भाषण देलिए से भेजा में तोरा नहीं घुसलौ? आँय ते एते भाषण जे हम कोनो स्कूल में देने रहितियै तऽ ओहि स्कूल के हेड मास्टर बनि गेल रहितियै, 50,000 से बेसी तनख्वाह हमरा भेटतियै। आ तोरा भेजा में केला नहीं घुसै छौ? आँय रे रामायणे पढ़ाई की भगाए एकरा आवे से अत्ते सब उठ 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 कहै छियौ उठ। तखनी से जे हम एतेक भाषण देलियौ तोरा भेजा में केला नहीं घुसै छौ से हम कहै छियौ। रे देख तोरा हम एकटा बुद्धि दै छियौ, तो बुधियार आदमी छै, जो घरे बेटा के ला, घरवाली के लऽ आ, आ बेटा तोहर भैंसी तैसी चरा देतै, घरवाली तोहर मलकाइन के कनी चाउर ताउर बना देतै, एमरे उमरे अंगना के काम धंधा कऽ देतै, आ तो खेती पाती कऽ लेबे, आ तीनू पराई दनदनाइत रहबे। रे रोहरी के दालि, बासमती चाउर के भात आ घी तऽ कहियो कमी नहि होतो मालिक में, बुझले कि नहि? एहन बुधिवा के देतो तोरा? जो जतबे कहै छियौ ततबे कर, दनदनाइत रहबे की मालिक। जा घरवाली के लता अबैया। रे साला, जैबे नहीं तो भोला बाबा के घंटा बजेबे या घंटा भर से तो दिमाग खैने छे तू हमरा। रे भाई रे, ने तोरा तो चौरी में एक कट्ठा खेत छौ, ने घर छौ, ने घरारी छौ। धन के मालिक जे एक कट्ठा जमीन देलको, घर बना देलको, जे सब पनारी रह के गुजर कर। आ तैयो मालिक के बात पर तू विश्वास नहीं लगे छौ? आ मालिक कहे हो तो से भेजा में नहीं घुसे छौ। फेर केरा के घर से संदर टेक के बैठले रे चल रे भाई कहे हो तो भेजा में नहीं घुसे हो जो, आ नहीं जाए के जो विचार हो तोरा मालिक में काम न धंधा नहीं करे के जो विचार हो तो एकटा काम कर, मालिक जे घर देने हो रहला से घर खाली कर, आ जत्ता मन हो तत्ता पराइत रह, आ नहीं तो जो आ घर वाली के बेटा के लऽ के तुरंत आ मालिक में काम धंधा कर। बुझ गेल कि नहीं? नेप कति ढारी छै कि जो ने जल्दी घर वाली आ बेटा के लऽ के आ। देखै छियै उल्टे नेप ढारी। केना सुति रहलै हन खाना जाका बहल गे घर नहि है जेना केना ई छड़ा सुति रहलै रे कुर्ता नहीं सुति रहल। नी घर राति रहे मूड़ी के रहे खौरैत रहे राति के। गे बाबू गेली पैसा लाबे मालिक से। हाँ बाबू गेलै पैसा लाबे, देखी ने लौकते तबे ने कुछ। गे बाबू वाली बाप किताब ले लो, मालिक देल को पैसा। कहाँ पे पैसा लाओ ना, जाइ छी बुआ के कपड़ा सब कीन दे, और अपना बुआ जाके पढ़े। चल कोई कोन ठाम ओहिठाम कथी करे जा? मालिक बजलकै। हमरो बजलकै। तीनू के कैला फेरू से उठा छाप करे पड़तै से? अरे वो बात न है। तो कौन बात? मालिक कहै छै जे जाले हमर कर्जा नहीं सधतो ताले तो तीनू प्राणी हमरा में काम कर, पहले कर्जा सधो, आ बेसी टेढ़ी देखेबे तो हमर घर खाली कर, हम जमीन देले छी तोहरा रहला। अब हम पूछे छी तीनू आदमी गांव से बेघर हुए, घर से बेघर हुए, वैसे बढ़िया मालिके के गोड़ हाथ पकड़ के केना गेल मालिके में काम करो। मालिक के तऽ काम करबे करै छै कि मालिक के काम छोड़ि देले छियै? अरे ई बात कैला नहीं बुझै छै? एक बाजी कहै छी मालिक कहै छी आबऽ के नहीं पड़ते हमर बेटा लेखा जी भरि भरि मालिक के में काम कर। तऽ ई कथी कहल छै मालिक के? हम एकरा से पूछै छियै तीनों प्राणी अलग अलग रहब से बढ़िया कि एके जगह मालिक के गोर हाथ पकड़ के मालिक के में रहब से बढ़िया? कथी पूछै छियै? ई कथी कहल के ओहि जगह पे सब बता। अब कथी करबै? आखिर जिया के हबे, एहि दुनिया में रह के हबे, मालिक के घर दुआर है, उ तऽ हमरा रह लागी देले है। चलो। हो बाप, बोले रहलू हमरो पढ़े लागी पठेबू तऽ नौकरी लगेबू। की कहै छै बेटा, करम में जे लिखल रहै छै से तऽ भोगही पड़तै। चलो नहीं मुँह कथी तकै है? कथी करबै बेटा, भगवान के उहे मर्जी है तऽ हम तू कथी कर सकै छी? हैं, चल देखी कथी कही मालिक। हाँ हाँ, कर तू दुनू गलती आ लगाबै छै भगवान के नाम। हम तऽ भीखो मांगि के पढ़बै, जो हम नहीं गुलामी करी। रे की बजले तू? गुलामी हम करबो आ कर्जा जे धारने छी से तोर बाप से दातै? हैं, जतबे कहै छी ततबे करने तऽ चमड़ा सोहि देबो से हम कहि देलियौ। कहलियो तऽ हम नहीं गुलामी करबो, नहीं गुलामी करबो, नहीं गुलामी करबो, हम भीखो मांगि के पढ़बो। रे तोरा कथी के चिन्ह ठीक मांगि के पढ़ कर दे ते धारने छी तोर बाप से दातै? के नहीं करी। बाप से दातै तोर शैतान बच्चा कहाँ के? देवा कभी अबे भूत अबे के मनुष्य देवा अबे से बच्चा केना मारे छी? हैं, मारबै नहि? आ ये कर्जा जे खा लै छै एकर बाप से दातै? तू बच्चा है, अभी कथी जाने गेले, सब पढ़े जाए तो ओकरो मन होइए तऽ अहाँ कहै छी कि काम करेला। चलो चुपचाप मालिक बदल के जा, चलो कि ना? चल। एकरा एकरे खाली बदमाशी चढ़ाल छै जे चल के कहै छै तऽ ओन्नी घिचैया। देख छी बौआ, नहीं जाइला मानी। बौआ चार थप्पड़ देते ओकर। चलो की रे, चल ना, चलो। तू हमरा पपैया के नाम ले आय, तू चिन्हिया के नहीं हमरा? हिनका छोड़ देबा। छोड़ दे भी तक भी। तू हमरो पपैया के नाम ले, हम तोरा पपैया के नाम ले, तू हमर पपैया के नाम ले। हाँ, ले। तो कहीं पहले तो इतना के निकल तू बाहर। रे बाप रे बाप, रे सारी एक बीता के छौरा भागो, लहू लहू अनका देलक सार। रे सार, तू हमरा रिचिल लगा बढ़िया से। रे तोरा मालिक ला चल आ तो तोरा पपैया से भेंट करबै छियो। आ एकरो सबके चल, एकरा के जहिना नुका के रखलकै या आ जहिना हमरा लहू लहू निकलकै या तहिना एकरा तीनू बराली के जत्ता में नहीं पिसलियै तऽ हम मुनीम ना है। आ मालिक लही चलो भाई, वाह वाह।